नमस्कार, अपने लोगनि देख रहल छी समदिया डॉट कॉम। बिहारक कोरोना अपडेट के संग हम छी अक्षय। बुध दिन 6 गोट और आइ अर्थात बृहस्पति दिन 8 गोट कोरोना पॉजिटिव मरीज भेटलाक बाद बिहार में कोरोना संक्रमित के संख्या 80 भऽ गेल अछि। एकर जानकारी स्वास्थ्य विभागक प्रधान सचिव संजय कुमार अपन ट्विटर हैंडल पर 2 गोट ट्वीट करैत देलनि अछि। ओ अपन पहिल ट्वीट में लिखै छथि जे बक्सर सँ 2 गोट कोरोना रोगी सोझा आयल अछि। दुनू पुरुष अछि जकर उम्र 67 और 35 वर्ष छै। ई दुनू पश्चिम बंगालक आसनसोल सँ घर घुरल अछि। तऽ ओतहि दोसर ट्वीट में श्री कुमार लिखै छथि जे मुंगेरक एकहि गोट घर सँ 6 गोटे कोरोना संक्रमित भेटला अछि, जाहिमे 2 गोटे पुरुष 40 आ 38 बरखक तऽ ओतहि 3 गोटे महिला 55, 26 आ 20 बरखक अछि। एहि घरसँ एक गोट 2 बरखक बचिया सेहो कोरोना संक्रमित भेटल अछि। तऽ कुल मिलाकऽ बिहारक स्थिति बिगड़ैत जा रहल अछि। एक दिस जतऽ राज्यमे कोरोना संक्रमित के संख्या 80 भऽ गेल अछि तऽ ओतहि दोसर दिस कोरोना संक्रमित जिलासँ फराक नव जिला बक्सरमे कोरोना संक्रमित भेटब सरकार आ स्वास्थ्य विभागक नींद उड़ा देने अछि। देखैत रहू समदिया डॉट कॉम।